प्रणाम। जय जय हो किशोरी जी। आबि गेलहुँ फेरसँ अन्तर्जालक पढ़ुआ काकाके आभासी चौकी परसँ चौकीबाजी करऽ। आइ ई 32म चौकीबाजी अइ। आइ जून 3 2021 जेठ 13 गते बृहस्पति दिन गुरुवार छै। गुरुके कृपा सब पर बनल रहे। हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे, कहिते रहै छी हम, अहाँ सब धरि पहुँचत शुक्रके भोरसँ। कठिन समय एखनो छैहे, कहिया धरि रहत लागैए कोनो ठेकान नहि अइ। कोनो वैज्ञानिक ठीकसँ एहि प्रश्नके उत्तर नहि दऽ सकि रहल छथिन जे ई कोविडसँ कनि मानव जातिके मुक्ति कहिया भेटतै, से कोनो ठेकान नहि। हँ, सब एकटा सहमत की जे यदि टीकाकरण भऽ जाइ व्यापक रूपमे तऽ ई नियंत्रणमे एतै। लेकिन दुर्भाग्य देखियौ, टीकाके इंतजाममे कोनो समयमे कहल जाइ जे भारत जे छै से दुनिआँके सबसँ बड़का टीका निर्माता छै, लेकिन राजनीतिक व्यवस्थापन यदि ठीक नहि होइ तऽ केहनो देश कमजोर भऽ जाइ छै। आइ भारतके स्थिति देखियौ, कीनियासँ सहयोग लेबऽ पड़ि रहल छै आ विदेशके निर्यात करऽके के कहै, टीका आयात करऽमे सेहो दिक्कत भऽ रहल छै, निर्यातके बात तऽ दूरके रहलै। तऽ टीकाके इंतजाममे एहि पार ओहि पार दुनू सरकार असफल रहल अखन धरि। जब सरकार असफल तऽ की हेतै, तऽ की हेतै, तऽ नागरिकके होइ छै कर्तव्य बनै छै जे सबगोटे बचि कऽ रहू। किछु प्रोटोकॉल तऽ स्थापित छै जे दूरी बना कऽ, कायिक दूरी, मानसिक दूरी तऽ जुड़ाव राखी, मानसिक दूरी नहि बढ़ाबी, कायिक दूरी बना कऽ राखी, मास्कके प्रयोग, नाक मुँह झाँपऽके से मास्कके प्रयोग। दू दू व्यक्ति छथि आ दुनू व्यक्तिके यदि मास्क छनि नाक पर मुँह पर तऽ जे जोखिम छै, खतरा छै, से बहुत हद तक कम भऽ जाइ छै। बन्द कोठरीमे, पार्टी पैलेसमे, मॉलमे, एहन जगह सब जायके एखनो समय नहि भेलैए। भोज भात एखन छोड़ि दियौ, पूजा आजा सेहो कनि व्यक्तिगते आ बेसीसँ बेसी नजदीकी परिवार। अपना सबके परिवारके पढ़ा परिभाषा बहुत बड़का भऽ जाइ छै। फन्ना बाबू नहि अथिन, ओ नहि औतै, ओकरा नहि बजेबै तऽ कोना हेतै, से नहि। एकदम जे एकेठाम रहैत होइ ततबे परिवारमे पूजा पाठ करी। आ ओहुना कहल गेल छै मन चंगा तऽ कटौतीमे गंगा, तऽ ओहिमे कोन बात छै। एक दोसरके सहयोग करैत रहियौ, जतऽ जे चाही से बातचीत करैत रहू, सम्बल भेटै छै। बड़ा मुश्किल। आ देखियौ केना गर्मी तऽ बढ़ऽ लगलैए, अपना सब दिस तऽ आओर बेसी बढ़ऽ लागल हेतै, काठमाण्डुओमे बढ़ऽ लगलैए। हम विद्यार्थी रही तऽ कहै जे पहाड़के मौसम आ मैदानके हवाके ठेकान नहि रहै छै। तऽ काठमाण्डूके विचित्र छै, एकरा पहाड़के चरित्र सेहो छै आ मैदानके चरित्र सेहो छै। घाटी शब्द उपयुक्त नहि छै, नेपालीमे हमसब उपत्यका शब्द प्रयोग करै छियै, सएह ठीक छै। घाटीसँ अर्थ भऽ जाइ छै जे दू दिससँ बन्द होइ आ खुला होइ, जेना दून कहै छै ने जे दूटा पहाड़ श्रृङ्खलाके बीचमे दून, चाहे घाटी कहै छै जे फलाना नदीके घाटी, जे नदी निकलल रहै छै तऽ एक दिस ऊपर रहल आ दू दिस ओ काटने रहै छै नदी, आ दुनू कातके जे रहै छै से घाटीके तेहन अर्थ होइ छै। उपत्यका जे चारू कातसँ पहाड़ घेरने छै आ बीचमे ई मैदान जकाँ छै। तऽ काठमाण्डुएमे किछु गर्मी बढ़ि गेलैए आ उम्हर तऽ हेबे करत। आ गर्मीमे गर्मी भेनाइए ठीक छै, तहन ने आम बढ़तै पकतै। आमके महीना, लीची तऽ आब जाय लागल हेतै, तऽ बन्दाबन्दीमे लीची आम लीचीके स्वादे नीकसँ लेबऽ नहि पायलहुँ। आ भऽ सकैए जे आब आमके केना की रहैए देखियौ। तियानमेन प्रजातांत्रिक संघर्षके अहाँ सब नाम सुनने हेबै। हमरा लागल जे ओहिसँ शुरू करी, किया तऽ प्रजातंत्र जे छै से किछु जेना कठिनाइमे ओहि पार एहि पार दुनू कात भऽ गेल होइ। हमरा सबके नेपालोमे संसदके भङ्ग कऽ कऽ प्रधानमंत्री खड़ग प्रसाद शर्मा ओली अपन मनमानी कऽ रहल छथिन। ओहि पार तऽ मोदी राजमे की भऽ रहल छै सबके बुझले अइ। ओकरा निर्वाचित तानाशाहीके संज्ञा भेटल छै अन्तर्राष्ट्रीय समुदायसँ, तऽ तेहन स्थिति छै। तऽ दुनू दिस ई प्रजातंत्रके हालत तहिना अइ। तऽ एहन स्थितिमे एकटा चीनके तऽ खैर कोनो बाते नहि, नेपालके उत्तरके पड़ोसी चीनमे एकटा उल्लेख्य प्रजातांत्रिक संघर्ष सन 1989मे भेल रहै। देंग सियाओपिंग रहथिन राष्ट्रपति। ओ कहथिन कहाँ दन आर्थिक क्रांति शुरू कयल हुनकर, तऽ ओ कहथिन जे बिलाइ कारी होय चाहे उज्जर, मूस पकड़लकै तऽ भऽ गेलै ने। ओकर अर्थ की रहै जे चीनके ओ साम्यवादसँ राज्य पूँजीवादके तरफ लऽ जाइत रहथिन। तऽ जेनाकि आर्थिक सम्पन्नता आबै छै तऽ होइ छै लोकके किछु, खास कऽ कऽ मध्यम वर्गके आकांक्षा बढ़ऽ लागल रहै जे चीनोमे प्रजातंत्र होइ। तऽ एकटा संघर्ष बेइजिंगमे राजधानीमे शुरू भेल। तियानमेन स्क्वायर कहै छै ओहिठाम, जे ओ चीनके सम्राट सबके पालासँ काठमाण्डूमे दरबार स्क्वायर एहिसँ लेकिन बहुत बड़का विशाल तियानमेन स्क्वायरमे ओकर प्रदर्शन सब होइत रहै। तऽ देंग सियाओपिंग ओकरा एकदम हिंसक दमनसँ से ओ खतम भेल। दमनसँ खतम भेलाके बाद 5 जूनके टैंक सब जे रहै से ओहिठामसँ निकलैत रहै। तऽ एक अकेला आदमी टैंकके आगूमे जाकऽ ठाढ़ भऽ गेलै आ टैंक रुकि गेलै। टैंक मोड़ऽके कोशिश केलकै, ओ व्यक्ति ओकरा आगूमे जाकऽ फेरसँ ठाढ़ भऽ गेलै। टैंकमैन कहि कऽ मीडियामे प्रख्यात भेल। केओ नहि जनै छै जे ओकरा की भेलै, लेकिन ई बात सत्य छै जे ओहि हिंसक दमनके बाद चीनमे जे प्रजातंत्रके सम्भावना रहै से तत्कालके लेल टरि गेलै। संघर्ष तऽ एखनो होइते रहै छै, तिब्बतमे संघर्ष होइ छै, औरो क्षेत्र सबमे संघर्ष होइत रहै छै, लेकिन चीनके बात बाहर नीकसँ नहि अबै छै तऽ लोक नहि जानै छै। लेकिन जनताके स्वायत्तताके भावना जे छै ओकरा कते दिन तक दबा कऽ रखबै? आइ ने काल्हि तऽ आबै छै। आब कहिया एतै से बात छै। कतेक संघर्ष हेतै, कतेक बलिदान हेतै, ओ सब नहि कहल जा सकैए। तऽ तियानमेन स्क्वायरके आइ 32 वर्ष छै। संसारके प्रजातांत्रिक संघर्ष कोनो कोनामे होइ, सब प्रजातंत्रवादीके लेल दुनिया भरि पूज्य होइ छथिन। कहल जाइ छै जे सन 1989के प्रजातांत्रिक संघर्षमे चीनमे न्यूनतम अनुमान छै जे 100मे, अधिकतम अनुमान जे हजारोमे लोग शहीद भेलै। तऽ चीनिया शहीदके श्रद्धांजलि, ओ सब जे शहादत देलखिन से चीनेके प्रजातंत्रके लेल नहि, प्रजातंत्रके लेल शहादत देबऽवला दुनिया भरिके लोक, चाहे अमेरिकाके स्वतंत्रता सेनानी या अमेरिकामे रङ्गभेद नस्लवादके विरोध, दक्षिण अफ्रीकामे नस्लवादके विरोध, फ्रांसली क्रांतिके शहीद, रूसके क्रांति, भारतीय स्वतंत्रता आंदोलनके, नेपालमे राणा विरोधी आंदोलनके, सब ओतबे पूज्य दुनिया भरिके प्रजातंत्रवादीके लेल। तऽ हुनका सबके श्रद्धांजलि 5 जूनमे अहाँ सब जे जतऽ होयब एक बेर याद करबै जे चीनसँ फोने बनिकऽ नहि अबै छै, चीनसँ गणेश जीके लक्ष्मी जीके मूर्तिए नहि अबै छै, लक्ष्मी पूजामे जे बारै छै से दीपे नहि अबै छै। ओहो एकटा बड़का सभ्यता छै, बड़का देश छै, अरबसँ बेसी जनसंख्या छै, बड़का अर्थतंत्र छै, आ ओहूठामके लोकके से प्रजातंत्रके चाहना छै, भले ही किछु कालके लेल दबल होइ। तऽ प्रजातांत्रिक शहीद सबके याद करब। शहीदके श्रद्धांजलि देवता छथि, पूजा कहै छै ने, तऽ प्रजातंत्रवादीके लेल सब शहीद देवता सरह। आब एकटा सकारात्मक खबर, आइ काल्हि तऽ सकारात्मक खबर बड़ा खोजऽ पड़ै छै, बहुत मुश्किलसँ भेटत। चारू कात निराशा, नकारात्मकता, दुखदायी खबर। सकारात्मक खबर ई अइ जे एहिबेरके मानसून शुरू भऽ गेल केरलसँ। अपना सबके मिथिला क्षेत्रमे एहि पार ओहि पार दुनू पार 10 जून 10सँ 15 धरि से आबि जायत। जून 10के आसपास नेपालमे हमसब मेची कहै छियै, ओतऽसँ प्रवेश करत आ गण्डक तक पहुँचैत पहुँचैत जून 15 16 जे होइ ता धरि आबि जायत मानसून। तऽ मानसूनके बड़ा आस लगौने रहै छै। एखनो जे छै से खेती तऽ अपना सबके क्षेत्रमे मानसूनेपर निर्भर छै। आ एहिबेर मौसमविद सब कहै छथिन जे औसतसँ किछु बेसी वर्षा हैत। तऽ बेसी वर्षा भेने नहि भेल वर्षा सेहो मुश्किल, कम भेल वर्षा सेहो मुश्किल, आ बेसी भेल सेहो मुश्किल। आ जतबे चाही ततबे वर्षा, जखने चाही तखने वर्षा तऽ नहि होइ छै। इन्द्र भगवान बड़ा कृपालु छथिन, लेकिन एतेक एके बेर नहि छथिन जे ओ बुझि कऽ कहथिन जे नहि एहिसँ हम बेसी नहि करबै, एहिसँ कम नहि करबै, से तऽ नहि छै। तऽ अपना सबके जानबे करै छियै सिंचाइके व्यवस्था नहि एहि पार अइ नहि ओहि पार अइ। दरभंगा महाराज ओते दिन शासन केलखिन आ जानबे करै छियै मिथिला क्षेत्र ओहि पार दुनिआँके सबसँ उपजाउ जमीनमे सँ गनऽवला आ दुनिआँके सबसँ गरीब क्षेत्र दरिद्र क्षेत्रमे पड़ऽवला ई विरोधाभास जे छै से कुशासनके सँ आयल छै। तऽ तहिना लगभग अहू पार छै, सिंचाइके व्यवस्था नहि छै। सिंचाइके जे व्यवस्था होइ छै ओहिसँ आओरो बहुत चीज आबै छै। कहै छै सिंचाइ जहन नीक होइ छै तऽ संगठन बनै छै, ओहिके लेल संगठन चाही, ओहिके लेल समाज निर्माण होइ छै, ओहिके लेल संस्था सबके निर्माण होइ छै। लोकके ई अबै छै जे हमर भविष्य अपने हाथमे अइ, मानसूनपर निर्भर छी तऽ नियतिपर निर्भर छी, भगवान चाहथिन तऽ पानि पड़तै, नहि चाहथिन तऽ नहि हेतै। तऽ भाग्यवादी भऽ जाइ छै लोक। तऽ अपना सबके क्षेत्रमे भाग्यवाद जे बढ़ऽके एकटा कारण ई सिंचाइके व्यवस्था नहि भेल सेहो छै। आ जहाँ तक बाढ़िके बात छै, बाढ़िएसँ तऽ गङ्गाके मैदान बनल छै। नहि बाढ़ि अबितै तऽ ई मैदान कतऽसँ बनितै? ई उपजाउ जे माटि छै से कतऽसँ अबितै? तऽ बाढ़िसँ डरायके नहि छै, बाढ़िसँ बाँचऽ जीबऽ सीखऽके छै। ई बात बेर बेर से उठायल जाइए। ओहि पारके दिनेश मिश्र जी छथिन, कोसीपर बागमतीपर बहुत काज कयने छथिन। ओ एहि बातके बहुत उठबैत रहै छथिन। हमरा बहुत बेसी सत्सङ्ग नहि अइ हुनका सङ्गे, ओतेक तेहन अवसर नहि भेटल अइ, भेँट घाँट भेल अइ, लेकिन हुनकर हम पढ़ैत रहै छियै। तऽ ई बाढ़िसँ बाँचऽ सीखऽके खाली नदीके तटबन्ध बना देने से ई गङ्गा मैदानके पीड़ा नहि खतम हेतै। ओकर एकटा दोसर जे उपाय छै बाढ़िके क्षति कम करऽके, से जतऽ पहाड़सँ निकलि कऽ ओ नदी सब मैदानमे फैलै छै ने, ओहि क्षेत्रके व्यवस्थापन से बहुत जरूरी छै। देखियौ, 3 तहके कमसँ कम पहाड़ छै जतऽसँ बेसी नदी सब आयल छै। किछु तऽ तिब्बतेसँ आयल, हिमाल पारसँ बेसी, मुदा हिमालयसँ निकलल। हिमालयसँ निकलि कऽ महाभारत श्रृङ्खलासँ होइत, महाभारत श्रृङ्खलासँ नीचा महाभारत श्रृङ्खला, हमसब नेपालमे चूरे कहै छियै, ओहि पार शिवालिक कहै छै। तऽ चूरे आ शिवालिक बीचके दूनके पार करैत आ ताहिके बाद शिवालिकके पार कऽ कऽ भावर कहै छियै, जे नदीके फैन शेप रहै छै, जे पहाड़सँ निकलि कऽ मैदानमे जे फैलल तऽ ओ किछु बेसी क्षेत्र लऽ लै छै। ओहिमे बलुआह माटि रहल, ओहिमे पाथरके किछु टुकड़ा टाकरी रहल, तऽ ओ भावरसँ होइत तकर बाद मैदानमे जाइ छै। तहन नीचा जाकऽ यदि बाढ़िके नियन्त्रण करऽके कोशिश करबै तऽ ओ बड़ा मुश्किल हेतै। समुद्रके नदीके के बान्ह सकलैए? ओकर उपाय ई छै जे हिमालमे जतऽसँ नदी निकलै छै ओतऽ अहाँ कोशिश करियौ जे ओकर बाधा कमसँ कम रस्तामे पड़ै, कमसँ कम ओकरा रोकऽके ओतेक बेसी कोशिश नहि करियौ। मुदा आब जल विद्युत चाही तऽ किछु रोकऽके व्यवस्था सब होबऽ लगलैए, तऽ ओकर प्रतिरोधक उपाय करऽ पड़ै छै। तकर बाद आबि गेलहुँ महाभारतमे। तऽ महाभारतमे जे वाटर सेड कहै छै, जतऽके पानि नदीमे जाइ छै, ओहिठाम सकभर हरियालीके केना कायम राखी तेकर व्यवस्था करऽ पड़ै। फेर महाभारतसँ जहन दूनमे अबै छै तऽ दूनमे फेर ई कोशिश करऽ पड़लै जे नदीके क्षेत्रमे बारहो महीना हरियर राखऽ सकऽके की उपाय छै। ताहिके बाद शिवालिक जे छै, शिवालिक सबसँ नया सबसँ युवा पहाड़ छै। एक तऽ हिमालय संसारके युवा पहाड़मे संसारे नहि, ई भारतवर्षमे सेहो यदि देखियौ तऽ डेक्कनके तुलनामे बहुत नया छै हिमालय। हिमालोसँ नया महाभारत भेल आ महाभारतोसँ नया जे भेलै से शिवालिक चूरे भेलै। तऽ जँ नया पहाड़ छै तऽ ई माटि छै, छोट छोट पाथर छै, तऽ ओहिपर गाछो जे छै से ठीकसँ अड़ऽ नहि सकै छै, ओ गिरैत रहै छै। तऽ एकरा नियंत्रण करऽके उपाय की छै जे सकभर कम छुबियौ आ एकरा अपन हिसाबसँ रहऽ दियौ, हस्तक्षेप कम होय। आ तकर बाद भावर जे छै ओकर नीचा मैदानके आ चूरे शिवालिकके फुटहिल कहै छै, दुनूके जोड़ऽवला क्षेत्र जे छै, जाहिमे नेपालमे कहियो 4 कोसे झाड़ी रहै छलैए। 4 कोसके मतलब भेलै 4 दूना 8, 8 छक्के 48, करीब करीब 13-14 किलोमीटर चौड़ा से घना जङ्गल, सालके जङ्गल, चापके जङ्गल कोनो समयमे रहै छलैए, कटैत गेल। तऽ ई वन विनाश जे व्यापक भेल छै ओहिके चलते ई बाढ़िके ताण्डव किछु बेसी भऽ रहल अइ। एहिके बहुत नीकसँ बुझऽवला लोक सन 70के दशकमे, आइ जकरा उत्तराखण्ड कहै छियै तहिया तऽ उत्तर प्रदेशे कहल जाइ, सुन्दरलाल बहुगुणा चिपको आन्दोलनके अग्रणी सबमे से एक, ओहिमे महिला सबके बहुत सहभागिता रहै। टेहरी बाँधके सेहो विरोध कयने रहथिन, ओहिमे ओतेक सफल नहि रहला, हुनकर देहान्त भऽ गेलै। श्रद्धांजलि हुनको, हुनका याद करू जे केना हस्तक्षेप महाभारतमे आ शिवालिकमे कम करी, केना ई वन विनाशके न्यूनीकरण करी, जनसंख्याके चाप ओहिपर कम करियै, से जे छै से एकटा महत्वपूर्ण काज छै। आ नेपालमे भेलै कि देखियौ अखने एक तऽ 4 कोसे झाड़ी लगभग सफाइके स्थितिमे पहुँच गेलै। दोसर शिवालिक जे छै जेकि बिहारके पूर्वांचल, पूर्वी उत्तर प्रदेशके, उत्तर प्रदेशके लगभग सब भाग, आब तऽ किया तऽ उत्तराखण्ड तऽ अलग भइए गेलैए, सब ठामके लेल शिवालिक चूरे जे छै से अंग्रेजीमे सम्प कहै छै, जेना की कहबै पानि सोखऽवला सोख्ता, ई सोख्ता छै। ई सोख्तामे पानि पड़ै छै, महाभारतसँ जे पानि बहि कऽ आयल रहै छै से, तऽ से ओहिमे सोखायल तऽ जमीनके नीचा पानि गेल तऽ भूतलके जलके स्तर जे रहै छै से नियमित रहै छै। भेलैए कि जे ई सोख्ता जे छलैए शिवालिक, से चाहे ओ पश्चिममे अखनके उत्तराखण्डमे होइ, हिमाचलमे होइ, नेपालके क्षेत्रमे होइ, सिक्किममे होइ या असममे होइ, चारू दिस जनसंख्याके चाप एहिपर बढ़ैत गेलैए आ भाँवरके जङ्गल सफाइ वन विनाश बढ़ैत गेलैए। तऽ ई सोख्ता ठीकसँ काज नहि कऽ रहल छै। की होइ छलै पहिने नदी अंग्रेजीमे बेडलोड कहै छै, जे बहा कऽ जे किछो आनलक ओकरा भावरमे जमा कऽ दै छलै तऽ सफा पानि नीचा जाइ छलैए। आ सोख्तासँ पानि जे नीचा गेल तऽ भूजलसँ कलसँ जे हम अहाँ पानि निकालै छलियै तऽ बड़ा सफा पानि, मिनरल वाटर जकाँ, हम उदाहरण देलहुँ हँ मिनरल वाटरके, गम्भीरतासँ नहि लिअ, केओ ओकर टेस्ट नहि केने छै। हँ, स्वाद बहुत नीक होइ छलैए आ सफा। हमर गामपर तऽ एखनो ओतेक पुरान कल अइ आ एखनो ओकरा टेस्टो करा कऽ देखल गेलै तऽ नहि, एखनो शुद्ध जल छै। तऽ ई भूजल जे देखबै से दिनानुदिन नीचा गेल जाइ छै। ओकर कारण की छै जे सोख्ता सब ठीकसँ काज नहि कऽ रहल छै, शिवालिक ठीकसँ ठीकसँ काज नहि कऽ रहल छै आ दूनमे हस्तक्षेप भऽ कऽ जनसङ्ख्याके चाप बढ़लैए। आ ई भाँवरमे तऽ बुझू जे नेपालमे भाँवरमे आदमी नहि रहैत होइ तेहन जगहे नहि बाँकी रहि गेलैए। सब जङ्गल साफ कऽ कऽ सरकार की केलकै, पहाड़सँ जनसङ्ख्याके अपन समर्थकके आनि कऽ मधेशमे, ओकर राजनीतिक कारण डेमोग्राफिक चेंज, एकटा मधेशीके बाहिरिया बुझैत रहलै सब दिन, बिहारी भैया कहैत रहलै, तऽ ई तथाकथित शुद्ध नेपालीके बसाबऽके लेल भाँवरके सफाइ अभियान शुरू भऽ गेलै। तऽ ताहिके चलते नेपालमे तऽ जे भऽ रहल छै से भइए रहल छै, एकर असर ओहि पार बिहार आ उत्तर प्रदेशमे सेहो पड़तै। आ भारत सरकार नेपाल सरकार पर एतेक चीजके दबाव दै छै, अखन उल्टा दबाव दऽ रहल छै। देखियौ, एक तऽ ओहिना विनाश भऽ रहल छै आ ताहिपर की भारतके दबावमे कहल जा रहल छै जे नेपालसँ, आ भारतके दबाव की कहबै, भारतके किछु लॉबी हेतै जेकि प्रकृति संरक्षणके हिसाबसँ सामान्य जनके हिसाबसँ नहि सोचि कऽ पाइ कमायवला सबके हिसाबसँ, बड्ड पाइ छै ठिक्का पट्टामे, बड्ड पाइ छै बड़का बड़का हाईवेके लेल से ग्रेवल पहुँचाबऽमे, रेत बालू पहुँचाबऽमे। तऽ नेपाल सरकार एकटा निर्णय कऽ लेलकैए जे जेहो बाँकी छै तकरो से रोपवे बना बना कऽ, एक्सकाभेटर लगा लगा कऽ से निर्यात करतै। तऽ एकर विरोध भेलैए नेपालमे, बहुत विरोध भेलैए। पूर्व प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल, पूर्व प्रधानमन्त्री माधव कुमार नेपाल, पूर्व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा सब विरोध। आ 2 नम्बर प्रदेश नम्बर 2 के मुख्यमंत्री कहलखिन हँ जे सरकार, संघीय सरकार ई नीतिके यदि फिरता नहि लेलकै तऽ हमरे कोनो कार्रवाइ करऽ पड़त आ जरूरी छै। यदि ई नहि होइ छै, हम बेर बेर कहै छी जकरा नेपालके आन्तरिक मुद्दामे नहि बुझल जाय, एकर असर नेपालसँ बेसी, नेपालके मधेश क्षेत्रसँ बेसी सीमाके ओहि पार जे छै से ओतहि पड़तै। जनकपुरमे यदि 25 फीट पर पानि अबै छलैए, आइ 250 3 फीट 300 फीट चलि गेलैए, तऽ सीतामढ़ीमे कोन हाल हेतै, मधुबनीमे कोन हाल हेतै? यदि राजविराजमे नीचा पहुँच जाइ छै तऽ लहेरियासरायमे की हाल हेतै? तऽ ई ई दुनू सीमा एहि पार ओहि पार दुनू गोटेके मिल कऽ वैकल्पिक उपाय खोजऽके जे केना कऽ से नहि, ई नहि केओ कहतै जे सड़क नहि बनो, केओ नहि कहतै बान्ध नहि बनो, सबके चाही। आधुनिकताके आकर्षण एतेक बढ़ि गेल छै जे ओहिसँ वञ्चित नहि अहाँ कर सकै छियै ककरो, लेकिन वैकल्पिक उपायके खोजी होइ, नहि तऽ की भऽ जाइ छै। नेपालीमे तऽ बड़ा नीक नीक, हमरा मैथिलियोमे किछु हेतै जे कहै छै ने जे भरार घरके माटि खनि कऽ आङ्गन भरीवला बात छै। आ ओहूसँ बड़का कहबै तऽ कहै छै जे गोसाइ घरमे खदिया आ असोरा भराए, तऽ से बात नहि भऽ सकै छै। जल जे छै से जीवन छै, जङ्गल जे छै से जीवन छै, वायुके शुद्धता ओहिपर निर्भर छै। ऑक्सीजन कतऽसँ एतै? ई सिलिंडरके लेल जे मारामारी होइ छै से बीमार भेलाके बाद, स्वस्थो लोकके साँस लेबऽला ऑक्सीजन चाही आ ओहिके लेल ई चारकोसे झाड़ी बड़का छलैए जेकि पूरा गंगा मैदानके स्टोरेज छलैए, कार्बनके स्टोरेज, कार्बन डाइऑक्साइडके ऑक्सीजनके छोड़ऽवला, जलके तहिना, जमीनके सुरक्षा, जे नहि तऽ बलुआ बुर्ज बना कऽ राखि देतै ने बाढ़ि हेतै तऽ। तऽ एहि सबके लेल एकरा जोगेनाइ जरूरी छै। आ एकटा सकारात्मक बात जे नेपालमे से एहिपर किछु काज भऽ रहल अइ, ओहि पार जँ किछु लोक सुनि रहल छी तऽ अहूँ सब एहिपर ध्यान देबै, अहाँ सब अपनो सरकारपर दबाव दियौ जे नहि ई नेपालसँ जे ई आनऽके बात भऽ रहल छै, सस्ता भने ही 2 पैसा काठो भेट जाय, 2 पैसा काठ सस्ताके लेल नेपालके जङ्गल साफ करबा देलियै आ देखियौ ओहि पार कते गर्मी बढ़ल जाइए, कते वायु प्रदूषण बढ़ल जाइए। तहिना 2 पैसा सस्ताके लेल एहिठामके सब बालू खनबा कऽ लऽ जेबै, पाथर खनबा कऽ लऽ जेबै, ग्रेवल खनबा कऽ लऽ जेबै, तऽ अखन तऽ लागत 2 पाइ सस्ता भेट गेलैए, लेकिन ओकर असर तऽ पुस्त दर पुस्त भऽ कऽ पड़त ने। तऽ ओहि बातपर अहूँ सब दबाव कनि दियौ जे सड़कोके डिजाइन चेंज कयल जा सकै छै, जे कमसँ कम घरोके डिजाइन सबके चेंज करऽके अल्टरनेटिव मटेरियल कहै छै, वैकल्पिक निर्माण सामग्रीके खोजी होबऽ पड़लै। जेना गाड़ीके लेल कहै छै जे सौर्य ऊर्जाके आब प्रयोग बढ़तै, बिजलीके प्रयोग बढ़तै, किया तऽ पेट्रोल सब दिन ला नहि रहतै, तहिना बालू सब दिन ला तऽ नहि रहतै ने, तऽ वैकल्पिक ऊपर ओकर उपाय की होबऽ सकैए, चाहे पुनर्प्रयोगके उपाय सब जे अहाँ खनि कऽ फेक दै छलियै ओकरा केना रिसाइकल जे कहै छै, पुनर्प्रयोगके उपाय सब किछु खर्च हेतै, बेसी महग जरूर हेतै, लेकिन प्राविधिक समस्याके समाधान प्रविधिमे खोजल जाइ छै। भारतमे बड़का बड़का IIT सबमे ओतेक अनुसन्धान होइ छै, तऽ सबके बुद्धि लगा कऽ सब आसान काम सस्तामे भेट जाय आ ओकर दीर्घकालीन हित नहि सोची से कऽ कऽ आब आगाँ नहि जायवला छै। तऽ एहि बातपर एकटा विमर्श होइ, अहाँ सब दलानपर बैस कऽ किछु चौकीबाजी करी, जे लिखऽ जानऽवला छी से लिखू, जे बाजऽ जानऽवला छी से बाजू, अपन अपन सांसदके ई बात कहियौ, अपन अपन विधानसभाके सदस्यके ई बात पहुँचबियौ, नेता सबके कहियौ जे नहि पुरखा हमरा लेल किछु बहुत नीक जगह छोड़िकऽ गेल रहथिन आ हम केहन अपन सन्तान दर सन्तान लए छोड़िकऽ जेबै। अपने रहब चाहे नहि रहब, गाछ लोक अपने ला खाली तऽ नहि रोपै छै ने, तऽ धान रोपब अपना ला, तरकारी रोपब काल्हि ला, धान रोपब 1 सालके बाद ला, आ गाछ रोपब 10 साल 20 साल 50 सालके बाद ला। तऽ से तहिना ई वातावरण तऽ ओहूसँ बेसी 100 वर्षसँ बेसीके लेल सोचऽ पड़तै, घरके डिजाइनमे सोचऽ पड़तै। देखियौ कोविड-19 की केलकै जे जीवन शैली परिवर्तन तऽ छैहे, मास्क आब नहि छोड़ू, घरसँ निकलू कि मास्क पहिरू, भीड़ भाड़मे नहि जाउ, कम लोकमे रहू, ई सब जीवन शैली परिवर्तनके बात छै। हाथ धोइत रहू, सैनिटाइजर लगबैत रहू, नाक मुँह झाँपने रहू, बाहरसँ अबै छी तऽ कनि कहियो काल भाफ लेनाइ जकरा कहै छै, या नून पानिसँ कुल्ला केनाइ भेल, नाकमे से नून पानिसँ साफ केनाइ भेल, ई सब जे छै से किसिम किसिमके वेरिएंट एलैए, ओकरा सबसँ बाँचऽके लेल वैक्सीन टीकाकरण यदि भइयो जेतै तखनो एकर महत्व तऽ रहबे करतै, लेकिन अखन तऽ आओर बहुत महत्व छै। तऽ ई जीवनशैली परिवर्तन तऽ छैहे, सङ्गे सङ्गे घरके डिजाइन सब पर पुनर्विचार, जे वेंटिलेटेड कहै छै, नीकसँ हवा आबै जाइ, तऽ ओहन घरमे ओहन जगहमे किछु बेसियो लोक हेतै तऽ ओतेक डर नहि रहै छै। तऽ ताहि किसिमके अखन तक की छलैए जे गर्मीसँ जोगाबऽके लेल बाहरके गरम हवा नहि अबै, ताहि लेल छोट छिन खिड़की दऽ कऽ जे हवा तेज एतै तऽ एतै, नहि तऽ गमगुम अपना सबके घर बनै छलैए माटिओके घर। जाड़ो जगह पर तहिना छलै जे बाहरके ठण्डा हवा नहि अबै, हवासँ जोगाबऽके एकटा बड़का उद्देश्य रहै छलैए। आब की भेलै, हवासँ जोगाबऽके नहि, हवाके आबऽ देबऽके आ जाय देबऽके। तऽ ओहि किसिमके लेल अंग्रेजीमे हम तहियो ई बात होइ, हम जहिया पढ़ियै तऽ सिविल इंजीनियरिंगमे सेहो किछु आर्किटेक्चर पढ़ऽ पड़ै छै, तऽ हमर जे शिक्षक रहथिन आर्किटेक्चरके, नाम अखन ध्यानपर नहि आयल, बहुत दिन भऽ गेल, युवा रहथिन, बड़ा मजेदार, युवाए वयमे हुनकर देहान्त भऽ गेलै। ओ कहथिन जे अहाँ आर्किटेक्चरमे घरके डिजाइन करऽ लए बैसू तऽ अहाँके उद्देश्य ई होबक चाही जे घर भीतर आबी तऽ लागे जे बाहर छी, आ बाहर निकली तैयो लागे जे घरे भीतर छी। तऽ ओहिके लेल चारू कात बेसीसँ बेसी बरण्डा होइ, अपना सबके दलान जकरा कहै छै। पहिने चौघाड़ा हवेली दिस देखै छलियै, चारू कात तऽ बनल रहै छलै लोकके बैसऽके जगह सब असोरा जकाँ दऽ कऽ। घरके बाहरो रहल असोरा आ भीतरो रहल असोरा। तऽ जाड़मे रौदके लेल सेहो असोरा आ गर्मीमे हवाके लेल सेहो असोरा, सुरक्षाके लेल मात्रे घरके भीतर। तऽ ओहि किसिमके डिजाइन जे अपन समयके रहै, जेकि पुस्तो पुस्तके ओहिमे बुद्धि लागल रहै, भऽ सकैए जे फेर ओ फिरता आबे। देखियौ, समय जाइत देर नहि लगै छै, आधा घंटा होबऽ लागल। बात तऽ बहुत सोचने छलियै जे करब, लेकिन एखन आब एतबे पर रोकऽ पड़त। जाइत जाइत एकटा कविता हिन्दीके छै। जसवीर त्यागी जी हिन्दीके प्राध्यापक छथिन दिल्लीमे आ पुरान लेखक, पत्रकार, कवि। हमरा नीक लागल, हम राखि देने छी। एकर हम लिंको राखि देब, अहाँसभ देखऽ सकै छी। हम पाठ करै छी। आशाके दीप लागल हमरा, जेना अन्हारमे एकटा छोटका दिया बारि दियौ तऽ सब इजोत तऽ नहि भऽ जाइ छै, लेकिन आस भऽ जाइ छै, भरोस भऽ जाइ छै जे इजोत छै। तऽ ताहि हिसाबसँ कविताके शीर्षक छै अभी भी दुनियामे, जसवीर त्यागी जी के। अभी भी फूलों से आती है सुगंध, अभी भी संगीत पर थिरकते हैं पाँव, अपने नवजात शिशुओं को घोंसलों में अकेला छोड़ अभी भी चिड़िया निकलती है चुगने दाना। ऊपर हम आइ काल्हि जाइ छी तऽ बुझाइए अंडा छै कौआके, से कौआ काँव काँव करैत अबैत रहै, तऽ सुरक्षाके तऽ देखै छै, लेकिन दाना चुगऽ तऽ जाय पड़ै छै। परदेश गए लोगों का अभी भी करते हैं इंतजार परिवार में, बुजुर्ग अभी भी किसी भटके हुए राहगीर को दिखाते हैं रास्ता। ई पंक्ति हम फेर से पढ़ब। बुजुर्ग अभी भी किसी भटके हुए राहगीर को दिखाते हैं रास्ता, अभी भी प्रेम में की गई हल्की सी शरारत पर कोई बोल सकता है धत बुद्धू कहीं के। मेह में भीगते हुए किसी अजनबी को देख असोरा अभी भी लोग खोल देते हैं किवाड़, बेहिचक दे देते हैं लत्ते कपड़े और चप्पल, खिला देते हैं पेट भर खाना अभी भी। बहुत सारी नई नई चीजें ले रही है जन्म अभी भी, अभी भी दुनिया में बचा है बहुत कुछ सुंदर, और वह बचा रहेगा तब तक, और वह बचा रहेगा तब तक जब तक बचा रहेगा पृथ्वी पर एक भी आदमी शेष। आदमी, आदमी बननाइ बड़ा कठिन काज छै, बनऽके उत्साह भेटे, किशोरी जी के कृपा बनल रहे। हमर बात सुनलहुँ, हम लिंकमे राखि देब नीचा डिस्क्रिप्शन बॉक्समे, किछु देखऽके पढ़ऽके जिनका इच्छा है से। बहुत बहुत धन्यवाद। जय जय हो किशोरी जी, प्रणाम।